Guys, welcome back to my YouTube channel. आप लोग देख रहे हैं मुझे निक्की पाठक को, और ये मेरी सुपुत्री है स्तुति पाठक। और आप लोगों देख सकते हैं हमारे घर में आया है एक नया नया कैलेंडर, जे कि हमारा घर में आया है नवका नवका कैलेंडर। और क्या कर दिए ये अनलहुँ हैं हाँ। ये अनलखिन ई खरीद कऽ, और आइ खरीद कऽ नहि। खरीद कऽ नहि, कतऽसँ अनलियै? केओ देलकै ऑफिसमे। तऽ एहिमे आब हमसब देखबै जे कहिया की छै, ठीक छै? हमर बर्थडे के दिन कोन छै? आब देखियौ, सब देखते, देखियौ सब सब अपन अपन बर्थडे के दिन के तकै के लेल मतलब स्टार्ट भऽ गेल छै। और एतऽ देख सकै छियै ई अपन लंग्स के टेस्ट करा के एलैया। और ई बहुत सिगरेट पीबै छथिन से। खास बात की छै से अहाँ सबके हम बता रहल छी। एहिमे ने, एहिमे लिखल छै स्मोकिंग, मतलब यस यस लिखल छै। अहाँ सबके उल्टा देखैत हैत। ई स्मोकिंग करै छै, सही में करै छै। ओना दिल्ली में जे रहै छै ने सब स्मोकिंग करै छै, कियाकि धुआं शरीर में गेलै तऽ भऽ गेलै smoke। पॉल्यूशन तऽ स्मोक होबे करै छै, लेकिन एहिमे जे यस लिख देलकै या तऽ लोक की कहतै जे हुनका यस कऽ ई हम एकर बियाह वाला के यदि कोनो लड़का घटकैती में आयल, ओकरा देखा देलहुँ तऽ एकरा से रिश्ता तोड़ि लेतै। देखियौ, स्मोक करै छै। और की छलै रो? नो मे की छलै? ड्रग्स। ड्रग्स नहि लै छै, स्मोकिंग। और अहाँ सबके देखा दी जे हमर बेटी देख लेलकै कहिया ककर बर्थडे छै। हमर हाँ, हमरा हमरा देखा बर्थडे दिअ। कहियो ककरो छै, हम एकटा कील ढूंढि हमरा रहल देखा छी, दिअ। एकरा टांगि दिअ। देख सकै छियै, तऽ ई छै जनवरी, फरवरीमे हमर स्तुतिके जन्मदिन छै। 5। बृहस्पति दिन छौ गे जा। हाँ? बर्थडे संडे छै। मेरा बर्थडे मेरा बर्थडे कब है? 27। बृहस्पति दिन एकर बर्थडे भऽ गेलै, हे भगवान। इससे क्या और देखिए 27 अक्टूबर हमर। मार्च। मेरा मार्च में तऽ ककरो मार्च किछो में नहि छै। पापा का बर्थडे हाँ आता है। 7 मार्च के हे पापा के बर्थडे सैटरडे, पापा के बर्थडे सैटरडे, पापा के बर्थडे सैटरडे। 27 अक्टूबर। मेरा देखो, मेरा देखो। और अप्रैल में तऽ ककरो किछु नहि छै। मेरा देखो, मेरा नहि ने छै? नहीं, नहीं। और सर, एकटा कील है। नहीं है। मई में? मई में भी किसी का नहीं है। मई में- किसी का मईयो में नहीं। नहि छै। जून में छै। जून में अधिक का। चुल्लू नहीं, नहीं, गौरी का। 28। 28। 28 संडे। संडे। संडे, संडे, गुड़िया का बर्थडे संडे। अच्छा, बर्थडे छुट्टी किछु हेबे नहि करत। देख सकै छी, गौरी, गौरी का जन्मदिन हेतै रवि दिन का, ठीक छै? ऑफिस के पार्टी नहि भेटत हमरा। हाँ, ऑफिस में कर क्या एक दिन पहले मना लिया ना, सही तऽ दिन सही मना सही दिन सकै मना सकै छै तऽ सही दिन मना ले। अधिक और अधिक का अद्विक का ए, गौरी, गौरी के बर्थडे नहीं मानते। अद्विक का बर्थडे संडे, अद्विक का बर्थडे। आगे बुझल नहीं है, दुनू के बर्थडे नहीं मानता है। किया? ओहि दिन छुट्टी छै, बर्थडे छुट्टी। अद्विक, अद्विक का बर्थडे संडे के छै। छुट्टी तार बर्थडे नहीं मानता, संडे के छुट्टी होइ छै, कोनो बर्थडे एकर नहीं जन्मदिन मनायल। दिन ना संडे रहते तऽ छुट्टी रहते एकर पापा के। चुलबुल छुट्टी। मासी का ट्यूसडे को है। चुलबुल का हाँ, दुर्भाग्य। मंगल दिन का छै तऽ कोनो बात नहि। तो उसका नॉर्मल दिन। मेरा। और हमर मैरिज डे, मैरिज डे नवंबर। 27 नवंबर। हमर तो देखा, मेरा अक्टूबर आने वाला है। अक्टूबर 27। 27। मंगल। सौरभ का हो गया कल्याण, सौरभ तेरा कल्याण हो गया। नवंबर। नवंबर। 5 देखियौ, नवंबर एकटा श्रेया का बर्थडे। कैलेंडर कते अहाँके जानकारी दऽ बृहस्पति। देलक। बृहस्पति, रुक जाओ तऽ। 27। 27, 27, 27, फ्राइडे। I am दुखी। और हमर बर्थडे, हमर बर्थडे 6 दिसंबर। ये रहा ना दिसंबर, यही होगा। हे, कतऽ हटा देलखिन? हटो। देखो, देखो, जल्दी देखो हमर दिसंबर। दिसंबर। 6 दिसंबर संडे। संडे, हमर बर्थडे संडे, हमर बर्थडे संडे, अतु का बर्थडे संडे, अतु का बर्थडे संडे, गौरी, गौरी का बर्थडे संडे, गौरी का बर्थडे संडे। तऽ देखियौ, एगो कैलेंडर हमरा घरमे एलैया, ओहिसँ कते खुशी आबि गेलै। देखियौ, कोनो चीजके ने कनिक मतलब मोन दियौ ने तऽ लोक सहीमे कहै छै जे किछुमे खुशी ढूँढि सकै छी। आओर एतऽ देखियौ, हमरा घरमे फेरसँ एलैया गाजर। एहिसँ पिछला बेर जे गाजर आयल रहै ने, ओकर हलुआ नहि बनलै, कियाकि हमसभ ने ओकरा भूजि भाजि कऽ खा लेलियै। सलादमे बेसी लोक खा लेलियै आओर भूजियो भाजि कऽ खा लेलियै, ओहि दुआरे नहि बनि पेलै। तऽ एहिबेर फेरसँ हमरा घरमे लऽ कऽ एलखिन हँ गाजर। आब देख सकै छी, मतलब हमरा घरमे सब चीज आबि गेल छै। चलू, अहाँ सबके देखबै छी। गाजरके लेल ने सब चीज आबि गेल छै, लेकिन गाजर नहि आयल छलैया। मतलब ई बात सच छै। अहाँ सबके चलू देखबै छी। देखियौ, सबसँ पहिले घी देखियौ, घी आनि कऽ राखल छै। आओर एकर बाद मक्खन कतऽ गेलै गे? मक्खन कतऽ रखली गे? कहाँ छै? झूठे कहलियै यौ अहाँ जे खोआ आनने छियै। आइयो झूठे कहलियै ने अहाँ जे हम खोआ आनने छियै। अनने छियै तऽ। हे झुट्ठू, देखियौ हमरा ठकै छलै तऽ कहै छलखिन अहाँ नहि बनेलियै, ओ सड़ि गेलै, गाजर सड़ि गेलै, ई भऽ गेलै, खोआ नहि आनले छै। नहि है। झुट्ठू, देखो आनने छलियै तऽ देखो। दुकाने पर छूट गेलै की या हमरा बैग में छै? झूठा कहीं। चुलबुल। झूठ बजैत रहै छथिन ई, बुझल अछि? तऽ चलू, ई ब्लॉगके हम एतै समाप्त करै छी। मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे, तब तकके लेल बाय बाय, सी यू।